नमस्कार, हम स्नेहा झार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। आइ हमर सबके टीम एहि कार्यक्रम में पहुंच गेल अछि रहिका प्रखंड के ककरौल दक्षिणी पंचायत वार्ड नंबर 8 में छी और एतुका वर्तमान मुखिया छथि मोहम्मद सनाउल्लाह। तऽ हम पुछबनि एतुका निवासी सबसँ, स्थानीय लोक सबसँ जे 5 सालके कार्यकालमे मुखिया जी की सब काज केलखिन हेँ, पूरा पंचायत लए की की केलखिन हेँ आओर ई सब कते लाभार्थी भेलथि हेँ जे सरकारके तरफसँ जे योजना सब पंचायती स्तर पर देल जाइ छै ताहि सबसँ, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना होइ, शौचालय, घर घर शौचालय होइ, नल जल योजना होइ या आओर अहाँ कहि सकै छी कि शिक्षाके की स्थिति छै एतऽ या स्वास्थ्य स्वास्थ्य लए एतऽ की व्यवस्था कयल गेल छै, कोनो अस्पताल छै कि नहि, कोनो केन्द्र बनायल गेल छै कि नहि, की की दिक्कत छनि या की काज भेलैए। तऽ की नाम भेलै चाची? हमर छै नाम जहरी देवी। की दिक्कत अछि? की 5 सालमे मुखिया जी इम्हर एलखिन हँ या अहाँ सबके की सब काज भेलै? मुखिया जी एलखिन हँ, इएह बनेलखिन हँ आ रोड बनलैए, रोड बनलैए आ शौचालय बनलैए आ ओ नल देलखिन, नलमे पानि अयबे नहि करै छै। शौचालय लए पैसा भेटलैए? हँ, 12,000 भेटलैए। 12,000 भेटलैए। तऽ ओहिमे कमीशनो देबऽ पड़ल रहै? नहि, नहि देबल छलै। नहि? नहि। तऽ आओर की कहलियै, की नहि भेटलैए? नलमे पानि नहि एलैए। नलके पाइप सब, नल सब लागि गेल छै, कल सब लागल छै? हँ हँ, लागल छै सब। पानि नहि आबै छै? एको बेर नहि आबै छै? 2 दिन 3 दिन एलैए। कहिया एलै 2-3 दिन? आइ 3 दिन कि 4 दिन भऽ गेलै बुझियौ पानि एला। अच्छा, ताहिके बादसँ नहि आबै छै। ठीक छै। अच्छा, एतऽ आंगनबाड़ी केंद्र छै? हँ छै। कोन वार्ड में छै? 7 वार्ड में छै। 7 वार्ड में छै और अहाँ सब छियै 8 वार्ड में। तऽ की कहै छलियै जे मने बच्चा सब नहि पढ़ि सकै छै, नहि लऽ जाइ छै, नहि चाउर ताउर दै छै, नहि बच्चा सब स्कूल जाइ छै। की कहै छथिन? कहै छै 7 के छै तऽ 7 के ऊपरे से ऑर्डर आयल छै आ 8 के ऑर्डरे नहि आयल छै तऽ 8 के केना बच्चाके हम दियै आ पढ़ैयै? खुजल छै तऽ खुजऽवलाके नहि खुजलैए एखन। तऽ नहि खुजलैए तऽ मने 7 नंबर वार्ड में छै पर 8 नंबर वार्ड के बच्चा ओहिमे नहि पढ़ि नहि पढ़ि सकै छै। नहि लैए नहि जाइ छै, कहै छै ऊपरेसँ ऑर्डर नहि एलैए। ऊपरसँ ऑर्डर नहि एलैए, मने 8 नंबर में बस बनतै तखने एतऽ लोक पढ़तै। ठीक छै। की नाम अछि चाची? श्यामा देवी। श्यामा देवी, की दिक्कत छै? सब चीजके दिक्कत है, कथी नहि है, घर नहि है, कल नहि है। तऽ घर नहि है तऽ प्रधानमंत्री आवास योजनामे पैसा तऽ भेटबाक चाही अहाँके घर लए, तऽ गेल रहियनि मुखिया जीके कहऽ लेल? तऽ कहलियनि नहि। की कहै मुखिया छथि? जीके देब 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 आ आब बदलियो हेता तऽ कहिया देता नहि देता कोनो ठीक। कहियासँ कहै छथि देब देब? शुरुएसँ कहै छथिन देब, भेटत सबके, भेटत सबके, लेकिन भेटल नहि है। कए गोटे छियै परिवारमे? हम 2टा बेटा, 2 प्राणी आ 4 गो एगो बेटाके बच्चा आ 2 गो एगो बेटाके बच्चा। ताहिमे एगो बेटाके 3टा लड़की एगो लड़का आ एगो बेटाके एगो लड़की एगो लड़का। तऽ बेटा सबके एतऽ, बेटा सबके या अहाँके हस्बैंड जे छथि तिनका एतऽ मनरेगामे काज ताज भेटै छै? मनरेगा वलामे काज, मजदूरक काज ताज भेटै छै? नहि, कहाँ नहि। कार्ड बनल छै मनरेगा वाला तऽ कहियो बजायल नहि जाइ छनि काज लए? 1 साल के बाद छलनि काज कऽ। एक सेकंड। हँ, 1 साल के बाद छलनि तऽ काज 1-2 साल के बाद काज केलखिन तऽ ओ पाइसँ तऽ रोजगार भेटलनि, रोज केलखिन तऽ आ खाता खोजे खाता पर डाक खोलके तऽ ओ पाइ नहि अबै छै। तऽ अहाँ जखन काज केने रहथिन तहन पैसा भेटल रहै? हँ हँ, भेटल रहै। मजदूरी भेटल रहै। कते कऽ कऽ भेटै छलनि? कते के भैया भेटल रहै? काज करै रोज अथी रोजगारी काज। की नाम है दाइ? हमरा ज्ञान नहि है। वृद्धा पेंशन भेटैया? हँ, भेटैया। कते रुपया भेटैया? 400। 400 अकाउंटे में आबै छै ने? हँ, हँ। बैंक अकाउंट में। अच्छा, आ कोटा में चाउर गहूम भेटै छै? हँ, अपने भेटै छलै, 2 महीना से नहि दै है। 2 महीना से किया नहि दै छै? हँ, तऽ 2 महीना से नहि तऽ आब भेट तऽ भेटतै आ नहि भेटतै से हम नहि जानै। किया नहि भेटै छै? 2 महीना से किया नहि भेटै? सरकार दै है से आब तऽ जानतै सरकार की नहि। की नाम है चाची? शांति देवी। लॉकडाउन में की सब भेटल रहै? तऽ मुखिया के तरफ से वितरण सब भेल रहै सामान के? कोनो चीज अहाँ सबके भेटल रहै पूरा लॉकडाउन में? कोटा में चाउर गहूम सब भेटै छै? हँ, चाउर गहूम तऽ दै छै। खाली चाउरे गहूम टा? 1 किलो के चना देलखिन। 1 किलो के चना। तऽ एक जन पर कते कऽ के चाउर गहूम भेटै छै? वा कते भेटै छै? वा 35 किलो दुनू मिला के भेटै छै, चाउर गहूम दुनू मिला के। 35 किलो। घर ला पाइ भेटल है प्रधानमंत्री आवास योजना? नहि भेटल हन। शौचालय लए? भेट गेल छनि। भेट गेल छै। कते भेटल रहै शौचालय? 12,000। 12,000। तऽ ओहिमे ककरो पैसो देबऽ पड़ल रहै? नहि, पूरा पूरा भेटल रहै। पूरा भेटल छै। की नाम है चाची? पवित्री देवी। की दिक्कत अइ? मुखिया जी 5 सालमे की सब काज केलखिन? आ 2टा काज कनि हमरा बताउ ने जे बड्ड नीक भेल होय, जे ओ 5 सालमे ई सब 2टा काज केलखिन हँ। कहाँ किछु भेलै, एकटा खाली बाथरूम अछि आ अथी नहि अछि हमरा आरके नल। नल नहि देने। शौचालय अछि? हँ। शौचालय लए पैसा भेटल रहै? हँ हँ। अच्छा, कते भेटल छलै? 12,000 के। 12,000 के। तऽ की नहि अछि? की कल, की कल नहि अछि? कल हम अपने गड़ेने छी। अपने गड़ेने छी, कोनो बात नहि। आ जल नल वाला अथी सब रोटी सब लागल छै अहाँ सबके घरमे? नहि। नहि? नहि। इम्हर नहि एलैया जल नल वाला लाइन? नहि। नहि, कोनो पूरा टोल में कतौ नहि एलैया लाइन? ई अनहुरा आयल है, हमरा आरके नहि देने छथिन। अहाँ सब केम्हर रहै छियै? एही टोल के छियै ने? ओहि भाग छियै हमसब। तऽ अहाँ सब दिस नहि गेल छियै? नहि। तऽ की कहै छथि, कहिया तक एतै उम्हर? हमरा सबके कोनो पते नहि, तऽ की बुझबै। की नाम अछि? इम्हर आउ। आगू आउ ने। की नाम अछि? जलेश्वरी देवी। की दिक्कत अइ? की दिक्कत है? हमरा सबके सब चीजके दिक्कत है। घर नहि है, नहि घर मिले है, नहि नल है। नल नहि रहे तऽ अपना कल गरेली दिक्कत काटि कऽ। तऽ घर लए पैसा नहि भेटलै प्रधानमंत्री आवास योजना मे? नहि नहि। शौचालय लए भेटल छलै? कुछो लए नहि। शौचालय वाला नहि भेटल छै? किछो लए नहि भेटल छलै। तऽ कहै छियनि मुखिया जी के जाकऽ? मुखिया जी के कहै नहि छियै तऽ बैठल छियै। तऽ की कहै छथि? हँ हेतै हेतै हेतै, कहिया हेतै? कहियासँ कहै छथि हेतै हेतै? बहुत दिनसँ कहै छथिन हेतै हेतै, साल भरिसँ कुछो नहि होइ है। की नाम है अहाँके? की कहै छलियै कहियौ? कहै छै सब अपना अपना लए, हमरा सुनला कथी है। उज्ज्वला गैस योजना मे गैस भेटल छै? हँ गैस भेटल है। भेटल छै। कते पाइ लागल रहै गैस भेटल रहै तऽ? फ्री में। फ्री में भेटल रहै। अच्छा, शौचालय लए पैसा भेटल छै? शौचालय लए? किछु नहि, नहि शौचालय, नहि कल, नहि घर, किछु नहि। किछु नहि भेटल अहाँ। छै? कै गोटे छियै घरमे? हमरा घरमे 6 प्राणी छियै। 6 प्राणी। के सब छथि? आब ओ पैसा कतऽ जाइ है से कोनो बेटी है दूगो बेटा, अपने दुनू प्राणी। अच्छा, कमाइ के छै घरमे? एके गोरा। के? बेटा? पति जी। पति कमाइ छथि। तऽ ओ की मनरेगा वाला मे कमाइ छथि? मजदूरी करै छथि? करै छथि मनरेगा वाला मे? हँ, ई मनरेगा मे नहि, ई नहि। राजमिस्त्री। तऽ अहाँ सबके एतऽ सरकारी अस्पताल तस्पताल छै गाँवमे? नहि। नहि? रहिका मे। रहिका मे छै। तऽ ओ कार्ड बनल छै आयुष्मान भारत मे जे कार्ड बनै छै, गोल्डन कार्ड, से नहि बनल नहि छै? नहि बनल। नहि? तऽ केओ आबि कऽ पुछने रहथि या जाकऽ कहने रहियनि मुखिया जी के जे ओ स्वास्थ्य कार्ड हमरा सबके बनेबाक अइ, ओतऽ अहीं सब लए बनल छै ओ कार्ड, तऽ किया नहि जाकऽ मुखिया जी के कहलियै? की कहै छियै, कार्ड बनल छै स्वास्थ्य वाला? हँ, मोदी वाला। तऽ ओहिमे की होइ छै, जाइ छियै तऽ नहि दै छै फ्रीमे दवाइ तवाइ, चेकअप नहि करै छै? किछु नहि। किया? तऽ कार्ड देखाबै छियै तऽ की कहै छै? हँ, ओ कोइके दवाइए नहि दै छै, ओकर डॉक्टर, ओकर हॉस्पिटले नहि खुजल छै। एकटा अस्पताल नहि छै सरकारी? नहि। गाँवमे अस्पताल नहि छै? नहि। अहाँ सब कतऽ जाइ छियै? ककरो अचानक से तबियत खराब होइ छै तऽ कतऽ जाइ छियै तहन? रहिका जाइ छियै। पंचायतो भवन नहि छै एहिठाम। अपने सब देखलियै हिनका सबसँ बात कऽ कऽ एहि वार्डमे 8 नम्बर वार्डमे, ककरौल दक्षिणीके 8 नम्बर वार्डमे किछु योजना तऽ फलीभूत भेलैए। कहि सकै छियै जे ओहिके लाभार्थी छथि किछु गोटे, शौचालय कहियौ या आओर, लेकिन किछु योजना छै जेकर तहत कोनो पैसा हिनका सबके नहि भेटलनि हेँ। तऽ मिला जुला कऽ एतऽ कहि सकै छियै जे आधा काज भेल छै तऽ आधा बाकी छै। तऽ अभी जनते तय करतनि जे फेरसँ उएह मुखिया पद पर बैसथिन या केओ आओर। आगू हमसब आओर पंचायत आगू जते बढ़ैत जायब आओर जते अवगत होइत जायब, अहूँ सबके अवगत कराबैत जायब। बनल रहू हमरा सब संगे। मिथिला मिरर के सब्सक्राइब करू, अगर एखन तक नहि केलहुँ हँ तऽ सबसँ पहिले सब्सक्राइब बटन दबा कऽ सब्सक्राइब करू।